गोर लागै सबगोटाके। मिथिलाक विचारमे फेरसँ अहाँ सबके स्वागत अछि। आइ फेरसँ हमसब अहाँ सबके बीच एकटा नया विषय पर चर्चा करऽ आबि गेल छी। विषय ई अइ कि आइसँ किछु दिन पहिले हे अपना सबके इम्हर चुनाव भेल छल आओर चुनावसँ पहिने हरेक नेता गामे गामे घुमिकऽ हरेकके पैर पकड़िकऽ हाथ जोड़िकऽ वोट मांगै छलखिन हेँ आ वोट देबऽसँ पहिले तुरत विकासके चर्चा करै छलखिन, एहन विकासके कि जेना पॉकेटेमे लऽ कऽ घुमैत रहै। बोरा बोरा में भरि कऽ अनने छलियै। हँ, बोरे बोरे अनने छलथि हेँ जे अखने भइए गेल विकास, हैया अखने फैक्ट्री लागि गेल। तऽ एहि पर हमसब चर्चा करऽ जा रहल छी। तऽ अहाँके की लागै छलै जे अहाँके नेता एहि बेर विकास करवाए कऽ मानता? हँ, लागै। एते अहाँ सोचि कऽ रखने छलियै? हँ, लागै तऽ छलै। तऽ अहाँ सब बुड़बक छी। तहन ओ नेता अहाँके ई मनोबल देबै लए नहि आयल छलै, ओ अपन कुर्सी पक्का करै लए आयल छलै। तऽ एकर की मतलब कि हमसब हाथ धो कऽ बैस रहू नेता सँ? हाथ धो कऽ किया बैसब? अहाँ अपना हिसाबसँ अपना लेल काज करू ने। अहाँ नेता भरोसे कते दिन बैठल रहबै? अहाँ राज्य भरोसे कते दिन बैठल रहबै? जहन ओतुका युवा, जहन ओतुका मानसिक जे रूपसँ ओतुका कृषि प्रधान जे क्षेत्र छियै से ओतुका युवा सब नहि करतै, ओतुका आदमी सब नहि करतै, तऽ नेता की करतै? नेताके की छै? ओ तऽ कुर्सी गरमेतै, बैठल रहतै, 5 साल एतै, फेर अगिला साल अहाँके आयत, पैर हाथ पकड़त, जीत जायत। वोट लऽ कऽ फेर अपन अपन घर, अपन अपन गद्दी गरमा कऽ निकलि। बस, ओकर सबके काज की छै? ओ कैले अहाँ लए काज करत? जहन ओ ओते पैसा लगा कऽ, ओते पैसा अपन पूरा मानसिक रूपसँ देखबै अहाँ, 5 सालमे ओ जते ओ काज करै छै, किछु नहि काज करै छै। जते ओकरा पैसा फंड भेटै छै, सबटा तऽ वापस नेतेके पॉकेटमे जाइ छै। अपन बेटाके बनबै छै अपन। हँ, ठीके कहलहुँ। बहुतेक एहन व्यवसाय स्टार्ट केलखिन हेँ या बहुतेक एहन क्रिएटर छथिन जे अपना दम पर, हुनका पास कोनो बहाना नहि छलनि हेँ आओर ओ ओतऽसँ स्टार्ट केलखिन हँ चीजके। नेता, हमर एकेटा कहना अछि, हम अहाँ नेताके भरोसे नहि बैठ सकै छी। नेताके भरोसे बैठल बैठल आइ देखियौ 100 वर्षसँ ऊपर भऽ गेल जे हम अहाँ बदलावके सोचै छलियै जे नेता एता, कोनो एहन नेता एता, भगवान प्रकट एता, भगवान श्री राम सनक नेता एता, ओ अहाँके जे छै से राज्यके चेंज कऽ देत। तऽ वएह छै, अपन सबके फेरसँ भविष्य ओतहि जा रहल अइ जे फेर बोरा झोरा उठाबू, कोनो दिल्ली, मुम्बई, कलकत्ता जाउ, 10-15 हजारके नौकरी करू। कैले जे बाहर अहाँ, अहाँके जहन माटि पानिसँ लगाव भऽ जायत, ओतऽ अहाँ अपन खुदके लेल काज करू, खुदके ओतऽ विकास करू। आब अहाँ ई सोचबै जे हम पढ़ल लिखल भऽ कऽ कोदारि चलाबी? कोदारि चलबऽके ओतऽ जरूरत नहि छै महाराज, ओतऽ दिमागक कोदारि चलबऽके जरूरत छै। हँ, छै, लेकिन फिर भी लोक बहुत समस्या छै, जेना माटि, मतलब लाइट नहि रहै छै, बहुत एहन तरहके दिक्कत होइ छै। एहन कोनो समस्या नहि छै। समस्या बस गिनाबऽके लेल होइ छै। हम अहाँ गिना सकै छियै समस्या। समस्या गिनेबै, हजारटा समस्या एतै, लेकिन ओकर सॉल्यूशन की छै, हमरा अहाँके ओहिपर काज करबाक अछि। आइ लाइटके कमी नहि छै कोनो भी गाममे आओर ओकर अल्टरनेटिवो बहुत किछु छै। लाइटे अहाँ के लए कहै छियै जे लाइट अहाँके नहि भेट रहल अछि? लाइट तऽ अहाँके 24 घण्टामे हमरा बुझा रहल अछि 18 घण्टाके करीब तऽ भेटिए रहल अछि अहाँके राज्य सरकारसँ। हँ, कनि कहनाइ आसान छै लेकिन केनाइ डिफिकल्ट छै, लेकिन फिर डिफिकल्ट हर चीज छियै, लेकिन हमरा अहाँके जब तक अहाँ हम अहाँ कदम नहि उठेबै, तब तक ओ चीज काज पूर्ण केना हेतै? हँ, सम्भव सब किछु छै, मुदा उएह छै जे कनिक ओहि चीजके लऽ कऽ झेलऽ पड़ै छै आओर करऽवला करै छथिन, एहन नहि छै जे नहि करै छथिन। बहुतेक एहन उदाहरण छथि अगल बगलमे जे एकटा नया व्यवसायके अपना रूप देलखिन हँ आओर केलखिन हँ ओहि चीजके। ई हमर अहाँके थॉट प्रोसेसके काज छियै जे हमरा सबके अहाँके एकटा एक दिन एहन हेतै, एकटा ओ क्लिक करतै आ कऽ देबै हम अहाँ। लेकिन इएह चीज अहाँके सोचमे राखऽ पड़त जे हमरा खुदसँ करबाक अछि, अपन समाजके लेल, खुदके लेल, अपनामे बदलाव आनि कऽ अपना लेल काज करबाक अछि, नेता भरोसे नहि बैठल रहबाक अछि। हँ, सही कहि रहल छी जे कतहु आओर जाकऽ ओहि संघर्षक जीवन जीवऽसँ बढ़िआँ छै जे अपने गाम माटि पर किछु नया छोट स्टार्ट करू आओर कतहु आओर ककरो आओर आइ मानि कऽ चलू 10-15 हजार रुपैआ बाहरमे कमायवला, एकटा कोठरीमे पाँच सात गोटेसँ रहऽवला कते रुपैआ बचा लै छथिन? बा मुश्किल 1 सँ 2 हजार, ओहो बहुत। तऽ ओहिमे की होबऽवला छै? ओहिसँ बेसी तऽ हम अहाँ कृषि कऽ कऽ अपना क्षेत्रमे कमा सकै कमसँ कम सुखीसँ जीव सकै छी। सपरिवार रहि सकै छी। हँ, तऽ ठीके कहि रहल छी, कतहु आओर खटलासँ बढ़िआँ इएह अछि कि अपना माटि पानि पर अपना साथे खटी, परिवारके साथे रही। तऽ सही छै जे नेता तऽ किछु नहि करता। आइ कहि सकै छी जे चोरबा नेता जे एला, वोट लेला, गेला, बस एतबे हुनकर मतलब छलनि हेँ। हमरा आर अहाँके बीचमे एतबे हुनका से रिश्ता छै। ओ गेला, बाँकी अहाँ सब किछु करू। उदाहरण बहुत बनल अछि। हम अहाँ नेताके भरोसे बैठल रहब तऽ सदियों बीत जायत, किछु नहि भऽ सकैत अछि। ओहिसँ पहिने जँ बदलाव चाहै छी, जँ अहाँ किछु करऽ चाहै छी, तऽ अपन कदम उठाउ, आगाँ बढ़ू आओर अपना लेल किछु काज करू। अपन क्षेत्रमे जएह अहाँके नीक लागैए, खेती नीक लागैए, खेती करू। बाँकी जे अहाँके पढ़ल लिखल भऽ कऽ किछु आओर काज करबाक अछि, ओहिके प्रति अपन व्यवसायके ओतऽ स्थित करऽके काज करू। ई सब जे छै से जरूरी छियै। आओर नेता भरोसे बैठल रहलासँ कोनो फायदा नहि छै। अपना आपके लेल काज करू, अपना क्षेत्रमे काज करू, ओ बहुत महत्वपूर्ण रहत। जागरूक बनू आओर क्वेश्चन करू अपना अगल बगलसँ, अपन सरकारसँ, न कि ढेर चाल जेना सब इम्हर जा रहल छै तऽ एके तरफ भागि जाउ। तऽ इएह हमर सबके छोट चर्चा छलै, जे ई चर्चा ई सिर्फ ने एकटा चर्चे छलै, एकटा क्वेश्चनो अछि कि अपन सबके भविष्य इएह अछि कि अपन सबके सानिध्य जे दिमागमे छलै एकटा जे बहुत एकटा ग्लोरियस अपना सब इज्जत लऽ कऽ आबि रहल छी कि हमर मिथिला एहन, हमर मिथिला ओहन। आ मिथिलाके तेहन स्थिति भऽ गेल छै जे 10-5 हजार पहिले 2-4 हजार कमाइ लए लोक बाहर जाइ छै, बड़ा स्ट्रगल करै छै। तऽ एहि चीज लेल क्वेश्चन करू अपन सरकारसँ, अपन समाजसँ, आओर जागरूक बनू ताकि ओते किछु स्टेबल करू। प्रश्न केनाइ नहि छोड़ियौ, प्रश्न केनाइ उचित छै, लेकिन ककरो भरोसे बैठनाइ उचित नहि छियै। बैसले भरोसे बैठल रह, बैठल रहि जाय। हमर अहाँके बाप दादा बैठ कऽ निकलि गेला, किछु नहि भेलनि। क्वेश्चन करियौ, अहाँ प्रश्न पुछियौ हुनकासँ। नेता आबै छै तऽ ओहि समयमे पुछियौ जखन जरूरत छै। भरि साल भरि पंचवर्षीय अहाँके कोनो केओ नहि काज देत। ओ एता बस एक समय एतै, ओहि टाइममे हमर अहाँके काज अछि जे हमरा सही नेता चुनबाक अछि। अगर ओहि समयमे हम अहाँ गलती केलियै तऽ ओ हमेशा भुगतऽ पड़त। लेकिन ओहिसँ पहिले अपन काज अपना आपमे करऽके छै, अपना आप पर हमेशा बदलाव आनऽ। तो लास्ट में जागरूक बनू, खुद के सवाल दोसर से पूछियो और ओकर सॉल्यूशन निकालू। तऽ बाकी हमरा सबके छोट चर्चा छलै, आशा करै छी बढ़िआँ लागल हुए। अगर अहाँ से किछु एहन एहि विषय पर किछु एहन आओर चर्चा करऽ के मन हुए या क्वेश्चन हुए तऽ जरूर कमेंट सेक्शन में बताउ। हाँ, अपन अपन थॉट दियौ जे हम सब की सही की गलत बजलियै और कई स्तर पर विकास भऽ रहल छै। बिल्कुल, ताकि हमहूँ सबके क्वेश्चन जे बढ़िया बढ़िया नेता छै जे एहन बढ़िया काज कऽ रहल छथि, अहाँके जे छै से मनोबल बढ़ेलथि है और अहाँके हिसाब से काज केलथि है, कुर्सी पक्का नहि कऽ कऽ अपन क्षेत्र में काज केलथि है, हुनको अहाँ जे छै से नाम दऽ सकै छियै। ताकि हमर सबके क्वेश्चन जायज हुए। बिल्कुल। तऽ बाकी एहि चर्चा से विदा चाहै छी। जय मिथिला, जय मैथिली।